आइ मातृभाषा दिवस अछि आ मातृभाषा में जतेक तरहक पत्रिका रहत, जतेक किताब रहत, जतेक अखबार रहत या दूरदर्शन रहत, ई सब भाषा के समृद्धता प्रदान करै छै। ओकर प्रसार, ओकर मजबूती आ ओकरा जे छै से वैश्वीकरण के रूप में बड़ा कारगर सिद्ध होइ छै। सौभाग्यसँ मैथिलियोमे जे समाचार अछि पुनर्जागरण प्रकाश मधुबनीसँ चलि रहल अछि आ एहिठाम दिल्लीमे चंद्रमोहन झा जी जे कहियो मिथिला आवाज दरभंगामे दैनिक अखबार चलबैत रहथि से पुनश्च दिल्लीसँ ओकरा पाक्षिक बना कऽ मिथिला आवाज चला रहल छथि आ संजोगसँ ओही दिन मिथिला मिलन नामक मासिक पत्रिका के सेहो प्रारंभ केलथि हँ। बहुत रास खबर अछि जे मैथिली के मजबूती प्रदान करैया। गर्व अछि जे हमसब मैथिल छी, हमर सभक भाषा मैथिली अइ। तऽ अहूँ सबके सबसँ पहिले अपन मातृभाषा के शुभकामना। आउ हम दोसर खबर लऽ कऽ चलै छी। हाँ, जेनाकि केओ आदमी अपना घरमे इज्जत नहि पबैया तऽ ओकरा बाहर सेहो इज्जतमे अभाव होइ छै। एहन कहल जाइ छै जे आदमीके प्रतिष्ठा अपन घरेसँ प्रारम्भ होइ छै। तहिना हमहूँ अपन गामक छी। हमर गाम परिहारपुर अछि, मधुबनी जिलाके राजनगर प्रखंडमे। आ फर्ज बनैया जे हम अपन गामसँ सम्बन्धित किछु खबर कही आ ओहिना नहि कहब, किछु कीर्ति हमरा लगमे अछि। परिहारपुर गाम जे कहियो जाहि समयमे यवन सभक शासन अपना देशमे चलैत रहै तऽ ओहिठाम परिहार नामक क्षत्रिय जाति रहै जे ओ आक्रमण जहन भेलै यवन सभक तऽ ओ युद्धमे ओ सब या तऽ भागि गेलै या किछु पकड़ल गेलै। जे सब दिल्ली एलै, दिल्ली आसपासमे परिहार क्षत्रिय जाति यूपी राजस्थानमे पायल जाइ छै। खैर ओहिके बाद जहन ओ गाम बसलै तऽ ओहि गामक नाम परिहारपुर पड़लै आ ओ गाम एकटा इगोइस्ट गाम रहलै हमेशासँ। ओहि गामक लोक सबके ढीठ एकटा जेना युवक सब जे होय या जे केओ ग्रामवासी होय से बड़ा निडर होय आ ओहि समयमे राजनीतिक जागरूकता लऽ कऽ कम्युनिस्ट आंदोलन, सोशलिस्ट आंदोलन ओ चलैत रहलै। सुनैन सिंह, भोगेंद्र झा सबके प्रभाव ओहि गाममे बहुत रहलै तऽ बहुत रास लोग राजनीतिमे आबि कऽ एक से एक ब्रिलियंट सब अपन जिंदगीके बर्बाद केलक। लेकिन एकटा समय भेलै राजनेता सब हमरा गाममे पदार्पण कम करऽ लगला। ओहन तरहके रिवोल्यूशनरी सब जे रहथि तऽ ओ किछु युवक सबके प्रभाव रहलै, हुनका सबके विरोध भेलनि। 3 पीढ़ी खत्म भऽ चुकल रहै आ एतेक विशाल जागरूक गाँव बड़ा पिछड़ि गेल रहै। लेकिन जहियासँ राजनेता सभक गतिविधि या अंकुश ओहि गाममे कम भेलै तऽ आब ओ गाम एक से एक राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय जगतमे कीर्तिमान हासिल कऽ रहल अइ। ओहि क्रममे से एकटा मनीष कुमार झा छथि, गणपति झाके पुत्र। गणपति झा बड़ा साधारण नौकरी कऽ कऽ बम्बईमे अपन बाल बच्चाके पालने रहथि। हुनके बालक ई मनीष कुमार झा एखन इंडियन आर्मीमे छथि। आश्चर्यजनक रूपसँ हुनकर प्रतिभा जे छै से अंतर्राष्ट्रीय जगत पर एकटा सामने अयलनि हेँ। इंडियन नेवीमे काज करै छथि आ केदार कांठा के दुर्गम पहाड़ी जे -20 डिग्री टेम्परेचरमे, सोचियौ -20 डिग्री टेम्परेचर कतेक ठण्ड हेतै। हमसब एतऽ 5-7 टेम्परेचर रहैया ठण्ड प्लस, तखन तऽ ओ हालत रहैया जतऽ -20 डिग्री हेतै। ओहि -20 डिग्री टेम्परेचरमे केदार कांठा के पहाड़ी पर 8 घंटा 27 मिनटमे से ओ सफर तय केलथि जे एक विश्व रिकॉर्ड भेलै। ग्रीनिज बुकमे हुनकर नाम गेलनि। हम समस्त परिहारपुर ग्रामवासी गर्वित छी आ शुभकामना दै छियनि। तहिना हालेमे से एकटा सुधा मिश्र परिहारपुर गामक पुतोहु छथि, नैहर गंगद्वार भेलनि आ लक्ष्मी सागर दरभंगामे रहै छथि। एखन मिथिला मंच द्वारा जे आयोजित छलै पेंटिंग प्रतियोगिता ताहिमे ओ से प्रथम पुरस्कार हासिल केली है। अहिना कोनो एकटा बच्चिया छल जे अहाँके कौन बनेगा करोड़पतिमे बहुत आगाँ तक गेल छली। अहिना बहुत रास उपलब्धि सब हमर गाम आब कऽ रहल अछि आ एहि गाममे जे छै आगू से बहुत रास संभावना छै। हम विशेष नहि किछु कहब, हम तमाम अपन गामवासीके से शुभकामना दै छियनि जे अहिना दिनानुदिन प्रोग्रेस करथि। एकटा अद्भुत घटना एहि बीचमे देखऽमे आयल। हमरा गाँवमे राधा कृष्णके मन्दिर अछि, भक्तिमय वातावरण गाममे भऽ गेलै। कम्युनिस्ट रहै तऽ नास्तिक रहै बेसी, आब आस्तिकके से बेसी संख्या भऽ गेलैए। भगवान पर विश्वास केनाइके मतलब भेलै जे आदमीमे सद्गुणके संचार भेनाइ, आ जखने सद्गुणके संचार हेतै तऽ ओकर फल नीके हेतै। हमरा गाँवके गुणानंद मिश्र अति वयोवृद्ध, लगभग 100 के उम्र, आ बड़ा स्वस्थ रहै छलथि हेँ। हुनकर जेठ बेटा कैप्टन हरिशंकर मिश्र अवकाश प्राप्त छथि, छोट शिवशंकर मिश्र, शिवशंकर मिश्र बम्बईमे रहथिन, हरिशंकर मिश्र लगमे रहथिन। मृत्युसँ 4 दिन पहिले छोट बेटाके कहै छथिन, हो आबि जा, आब जरूरी छै एनाइ, आब हम नहि टिकबह। जेठ बेटा लगमे छथि, तोहूँ आबि जा। अयलाह तऽ जेठ बेटा हरिशंकर पूछै छथिन जे की दादा, की विचार, की हाल अछि? आ तऽ आब हमर गोदान कऽ दए, आब हमरा जायके समय आबि गेल। तऽ ठीक छै, बेटा सब केना दन लगलनि, किया तऽ देखऽमे बातचीत करऽमे जेहन स्वस्थ कम्फर्टेबल बैस कऽ बात करैत रहथिन। तऽ खैर गोदान तऽ कयल जा सकै छै, चलू आ तऽ नहि बैतरनियो कऽ दए, तऽ ठीक छै, ओहो भेलनि, ओहो कयल गेलनि। तऽ ओ अपनेसँ बैस कऽ मंत्र पढ़ि कऽ एहन गोदान बैतरनी अहाँ होइत अंत समयमे नहि ककरो देखने हेबै, से करा लेलखिन हेँ। गोशृंगाभ्यां नमः, गोशृंगाभ्यां नमः, ओम गोपुच्छाय नमः, ओम गोपुच्छाय नमः, पुच्छाय नमः, फेंको फेंको, ओम गोपृष्ठाय नमः। आप कहियो ओम गोपृष्ठाय नमः। हाँ दियो आ 2 दिन के बाद ओ सूर्यधाम के चलि जाइ छथि। तेहने अद्भुत घटना सब सेहो होइ छै। हम अहिना अपनो गामके बारेमे आ अन्य गामके बारेमे सेहो समाद लऽ कऽ बीच बीचमे अबैत रहब, लेकिन अहाँ सबसँ आग्रह अछि, नहि तऽ हम अपन गामसँ शुरू केलहुँ हेँ तऽ एक दिन अहूँ गाम आयब आ सभक गाम जायब, हम सबटा नीक बटोरि कऽ आनब। लेकिन एतबे आग्रह जे कनिक एकरा सब्सक्राइब करियौ, वीडियो पर प्रतिक्रिया दियौ। हम समाजके, मैथिल समाजके विभिन्न क्षेत्रक जानकारी अहिना बीच बीचमे लबैत रहब। एहिके लेल एतबे। जय मिथिला।